हमार लेखापाल सर के घर पहुंचावे लग गेल रहे और घर पहुंचेला के बाद गाड़ी फिरता आवे के क्रम में आधिकारिक पेट्रोल पंप के कनिए साइड में चालक के भने अनुसार मोटरसाइकिल और टिपर के प्रतिस्पर्धा कंपटीशन के बावजूद जोगावे क्रम में गाड़ी ठोका गए और चालक और गाड़ी सो क्षति हो गई। और ज्यादा रात के बात रहे और पुलिस सब गाड़ियों के और चालक के उधार करके लाभ लगे और वो गाड़ी थाना भीतर में रख लगे और चालक इलाज में गए। वही सिलसिलेवार में आगे हमार रुपनी पालिका के सामाजिक संजाल में फेसबुक में कुछ आगे फेसबुक चलावे वाला मित्र सब लिखना छे आर्थिक वर्ष रुपनी को पालिका को गाड़ी ले लागेको छ, मध्यराति कमिसन लिने तिने भाग्ने रोक्ने छेक्ने दुर्घटना आदि इत्यादि जे प्रवृत्ति भने पनि शिकार रुपनी गाउँपालिका को सरकारी गाड़ी 518 भएको छ। यी चीज जानकारी भेला के बाद हम चालक के पूछलिए कि वास्तव में की कहानी छी। फेसबुक में सामाजिक संजाल के से मित्र सब जे निकालनो छे, की निकालना छे सही सबके की छे, हमरा आर के तो कुछो पता नहीं छे बारे में। और ये गलत भ्रमात्मक बात क्या तो चालक के भने बेले हमरा बारे में कुछो था नहीं छे, एना एना कहानी भेले, गाड़ी ठोका गेले, हम इलाज में छिए और गाड़ी थाना में छे। ई चीज हम फेसबुक में निकाले वाला साथी से पूछलिए कि गलत चीज क्यों निकाले छे फेसबुक में, क्यों बदनाम करे छे। और एक लेल तोरा मंदिर जा पड़ता, रुक्मिणी देवी माँ के मंदिर, छिन्मस्ता माँ के मंदिर, कंकाली माँ के मंदिर में तोरा हम ला जेबो कसम खाए। जब ये चीज भेल से तो तोरा कसम खा के कह पड़ता संपूर्ण दंड के भागी हम बनबे हम, और जे पनिशमेंट तू सब देबो हम भोगबे। एते कहला के बाद वो हमार आवाज के डॉप करे छले। और वही क्रम में बहुत सारे 15-20 आदमी जमू भ गेले और वही सिलसिलेवार में ओकर मोबाइलो के खोल जा लेलकै। मोबाइल लेला के बाद कुछ ना हो हल्लो के संभावना भ गेलै, तब पुलिसो आके पहुंच गेलै ओहिठिन, प्रहरियो तुरंते चलि एलै और मोबाइल के लेलकै। और ओकरा जरा कोनो किस्म के मोबाइल के लेलकै और कहै छै हमर पैसा लुटना छै, पैसा के लेलकै, ओहिठिना कोनो ई बात नहीं भेलै। वास्तव में मोबाइल लेलकै और हम पालिका अपन रूम में एला के बाद हुनका हम ओकर कुछ 5-7 आदमी सब एलै, प्रहरियो एलै, हम कुछ साथी सबके फोनो केलिए एकर मोबाइल के लेना छै, दादा मोबाइल तुरंत कतऽ राखना छ, नामो लाके कहलिए दुईटा साथी सबके खोज के राखना छै मोबाइल, मोबाइल एकर दादा मोबाइल राखि के नहि हेतै। ई सारे बात ओहिठिन कहलिए और मोबाइल खोजी करे के क्रम में साथियों सबके लगेलिए मोबाइल। और जे मोबाइल के आरोप 25,000 टका के आरोप और डाका के जे आरोप लगेना छे ई बिल्कुल गलत बात छे। ओहिदिना जे घटना भेलै अपने आदरणीय पत्रकार महानुभाव लोकनि, वास्तव में उ डाका छियै कि वास्तव में उ हम सब ओहिठिनका जे घटना पूछनाइ गलत भेलै कि। और उ अखन एसपी कार्यालय में थाना में सबके उदूरी देला के बाद प्रहरी अनुसंधान केलकै, उनका कुछो पता नहीं लगले तो अदालत में परमादेश करेलकै। और परमादेश करेला के बाद आदेशो पत्र नहीं आयल छे, निवेदन देलकै। न्यायाधीश आदेश की केलकै सो पर्दा पर नहीं आयल छै, मगर विभिन्न पत्र पत्रिका में, विभिन्न सामाजिक संजाल में, विभिन्न मोबाइल फेसबुक में रुपनी पालिका के अध्यक्ष के फोटो जाके डाका के आरोप प्रत्यारोप लगा के ई भ्रमात्मक प्रचार कए रहल छै। हम अपने सबके एहि द्वारा बोलेलिए कि वास्तव में हम डाका छियै, डाका केना छियै। अपने पत्रकार महानुभाव के विभिन्न पत्रिको में चीज आबि गेल छै फोटो समेत। आइए के मिति में कान देश कानूनी राज से हमरा कस्टडी में राख के कानूनी कार्रवाई के दायरा में ला जा पड़ते। और हम आइए अहाँ सबके कहब, हम ओकर मोबाइल हम ओकर छूनू हेबै, हम ओकर मोबाइल के बारे में, मोबाइल के कहानी में मोबाइल छूनो हेबै, लेना हेबै। जे व्यक्ति हमरा पे परमादेश मुद्दा केने छै ओ व्यक्ति आइयो छिन्नमस्ता कंकाली और रुपनी देवी की माँ के मंदिर में कसम खा के कह देते मोबाइल और 25,000 टका अध्यक्ष जी लेना छै, संपूर्ण दंड के भागी हम अध्यक्ष बनबै। नहीं लेना छियै, ओ व्यक्ति भ्रमात्मक बात करै छै, बदनाम करै छै। एहि चीज के हम सब की करिए, केना करिए, तही अपने सबके बोलेलू। ई बारे में हमरो सलाह सुझाव दिए पड़त। ओतबी नहीं, पालिका देश में संघीयता अयला के बाद रुपनी पालिका आज सप्तरी के नाम में एम्बेसी ब्लैक लिस्टेड, भारतीय दूतावास विभिन्न कामकाज के लिए सप्तरी के ब्लैक लिस्ट के तहिना रुपनी पालिका संघीयता अयला के बाद ब्लैक लिस्टेड होय के संभावना में छै। सप्तरी के कोनो कार्यालय, कोनो ऑफिस प्रदेश सरकार या संघीय सरकार से बजट मांगे जाइ छै, ओ ऑफिस हाकिम पहिने कहि दै छै कि अहाँके पालिका में पैसा की देब अध्यक्ष जी, अख्तियारे में मुद्दा खेपऽ पड़ै छै, अख्तियार में मुद्दा खेपऽ पड़ै छै। ई किताब अख्तियार के छियै, ई किताब अख्तियार के छियै। और आइयो के मिति में हमर पालिका के संपूर्ण कर्मचारी अख्तियार के जवाब दैत दैत तबाही छै, कागज लिखैत लिखैत तबाही छै। जे पालिका ब्लैक लिस्टेड हेले जा रहल छै ओकरा केना हमसब उकासबै? हरेक काम, कोनो एकटा काम में हर योजना, हर चीज, जबकि हम अनाउंस केने छियै, ओकरा कहने छियै कोनो अनुगमन तू करऽ जाके कोनो काम गलत होइ छै हमरा आरके टेबुल पर कह, प्राविधिक के संग में लए के जा, और प्राविधिक के संग में लए के जा, गलत छै तऽ सचिएबै, नहीं सचिएतै तब कराबै के दायरा में जाय पड़तै अपना आरके। कियाकि ओ रुपनी वासी छियै, रुपनी गाउँपालिका के चुनाव लड़ला व्यक्ति छियै, और ई रुतबा आइयो के मिति में छै। कोई कर्मचारी पालिका में रहै लए तैयार नहीं छै, अधिकृत हम सब लाबै छियै और अख्तियार के डर के कारण अधिकृत सरुआ भए के चलि जाइ छै, कर्मचारी आबै से डरा रहल छै। केना पालिका हम चलाबियै, केना करियै पालिका के? और हुनका सबके इहो कहलियै और पत्रकार सम्मेलन मार्फत पुनः कहै लए चाहबै, रुपनी पालिका के गाड़ी कमीशन के नाम में भ्रष्टाचारी योजना करे लए गेल छै, पैसा के लेनदेन करे गेल छै, राज विराज पैसा लए के जाइ छलै अकाउंटेंट के घर में, जे उ न्यूज निकालने छै। इहो चीज रुपनी माँ छिन्नमस्ता कंकाली के मंदिर में निकाले वाला व्यक्ति कसम खा के कहि देतै ओकर संपूर्ण दंड के भागी हम भोगै लए तैयार छी। जे पनिशमेंट अहाँ सब देबै पत्रकार बंधु, और ये हमर आवाज रुपनी पालिका के सब लोग से सुने देते, जे पनिशमेंट हम भोगै लए तैयार छी। नहीं गलत संप्रेषण के आके गलत बात बोल के, गलत आरोप प्रत्यारोप लगा के, लोग के कलंक लगा के की भेट रहल छै? ओकरा कोन एहन गलती केने छियै? हमहूँ तऽ देश के रीतिक प्रकरण आंदोलन से लए के आइ तक संघीयता के नाम में जेल लेल लड़ाई लड़के आयल छी, और हमरा ऊपर में के केना आरोप प्रत्यारोप लगबै छी। अहाँ सब हमर इतिहास अहूँ सबके साथ यऽ, अहूँ सबके बताबऽ पड़त कि वास्तव में दिनेश गुंडा चोर फटा भ्रष्ट रहे पहिनो, दिनेश बदमाश रहे पहिनो, सो अपने सबके साथ सर्वविदित ध्यादी बात। ताहि दुआरे हम अपने सब मार्फत दुईटा बात के सवाल से हमर और अपने सब एकर न्याय थी हमरा न्याय। आइ के मिति में रूपनी पालिका में अग्निसार, राजविराज नगर पालिका, शंभुनाथ नगर पालिका, 18 पालिका, देश के तमाम पालिका हमर जे ऑफिस के जे खर्चा छै देश के संपूर्ण पालिका से कम नहीं हेतै, बेसी हेतै तैयो हम काटि कऽ ओकरा सचिएबै। विकास के नाम में छिमेकी पालिका सब तरीके कोनो पालिका से हमर पालिका के दर रेट, ईटा के दर रेट, ढलाई के दर रेट, माटो ग्रेवल के दर रेट, विकास से काम में कोनो भी चीज के दर रेट बेसी हेतै उ आबि कऽ अपने सब अनुगमन करी देखी कागज प्राविधिक दृष्टिकोण से ओकरो हम सब निश्चित घटेबै। और ओतबी नहीं, एहि बेर के बजट जे हम सब लाबने छी अखन, एहि बेर के बजट में ओना हम एक साल निर्वाचित भेला के बादे से हमर मनस्थिति क्लियर छै बजट के नाम में। पालिका सब में निर्वाचित भेला के बाद राजनीतिक व्यक्ति के नाम पे विभिन्न आरोप प्रत्यारोप लगे छै, जीत गेलै पैसा कमा के बहुत धनिक भए जेतै, बहुत पैसा कमेतै, विभिन्न भ्रष्टाचारी के आरोप लगे छै। और हम निर्वाचित भेला के बाद एक साल पहिने पालिका द्वारा कोनो किसिम के जे योजना में भ्रष्टाचारी है से योजने ने राखी के मनस्थिति बनेने रहिए। ऐसे पहिने कुछ योजना तालीम गोष्ठी के नाम में रह गेल रहे, कुछ योजना डीपीआर के नाम में रह गेलै, कुछ अंश बहुत गलानी भेल, सोचलिए कुछ भऽ गेलै कुछ मन। एहि बेर अखन जे नया योजना लाबने छी हम, अखन जे नया विकासीय कार्यक्रम शुरुआत कए रहल छी ताहिमे 1 टका तालीम गोष्ठी के नाम में नहीं राखने छी, 1 टका डीपीआर के नाम में नहीं राखने छी। और जे चीज से भ्रष्टाचारी बढ़ि रहल छै, जे चीज से पालिका बदनाम भऽ रहल छै, जे चीज से अध्यक्ष उपाध्यक्ष पदाधिकारी हम सब बदनाम होइ छियै, ओ चीज बिल्कुल बंद करे के प्रयास में छियै, बंद केने छी। वर्तमान नया जे योजना हम सबके बीच प्रस्तुत केने छी ताहि योजना में अपने सब सुननो हेबै, नहीं सुनलिए अपने सब हम लिखित मार्फत देबो करब। भविष्य तो मिस्टेक हेतै, योजना जे गलत योजना पड़ल हेतै, विकास के बाहेक भ्रष्टाचारी वाला योजना गलत योजना आइयो ओकरा हम सचियाबै लए तैयार छी। एहि पत्रकार सम्मेलन मार्फत कहबै रूपनी पालिका के सब तरीके फेसबुक में निकाले वाला आदरणीय मित्र सबके, अपने सब पालिका सबके छियै, अध्यक्ष सार्वजनिक व्यक्ति हम सब छियै, अपने सब आबि कऽ टेबुल टॉक करी, छलफल करी और जे गलत चीज छै ओकरा निश्चित सचिएबै। नहीं सचिएबै तब अहाँ सब कोनो हमरा पर कार्रवाई करब, कोनो किसिम के बदनाम करब। हम बारम्बार ई चीज बोलने छी, निर्वाचित भेला के बाद बोलने छी। वही राजू जायसवाल के हम अपन स्कॉर्पियो गाड़ी 5 साल पहले निषेध रहे पालिका पर नाम पे, और हम निर्वाचित भेला के बाद स्कॉर्पियो गाड़ी, प्राविधिक के टोली, उपाध्यक्ष अनुगमन समिति के टीम जाके अनुगमन करा के लाभ हम सल्लाह सुझाव लए के गाड़ी बढ़े कहने रहिए। मगर पालिका के देश के हरेक योजना में ब्लैक लिस्टेड नहीं किया जाए कहने रहिए, अख्तियार में हरेक मुद्दा मुद्दा नहीं दिया जाए कहने रहिए, पर आयोग के मिति में उचित यथास्थिति में छी। ताहि दुआरे अहाँ सबके एहि लए बोलेलू कि आइ सब तरीके विभिन्न पत्र पत्रिका सब तरीके फेसबुक में ऑनलाइन में अहाँके हमर भ्रमात्मक बात गलत बात सबके प्रचार भऽ रहल छै। ताहि दुआरे हम वास्तव में गलत नहि केने छियै। ई चीज अपने सबके हम जानकारी करेलू। और कोई कहि देला के बाद गलत भऽ जाइ छै उस नहीं छै। मगर एकटा चीज और अनुरोध करब अपने सबसे, कोनो चीज ऑनलाइन में पत्र पत्रिका में ककरो निकालै छियै तऽ कम से कम हमहूँ अध्यक्ष आइ सबके मित्र छी, आइ सबके सहकर्मी छी, आइ सबके बीच में रहै वाला व्यक्ति छी, हम हमरो आरके पूछि देबै तऽ कनि नीक रहतै। तब हमरो हमर ओहिना बदनामी बिना काम के बिना कारण बदनामी बिना एक्टिविटीज के बदनामी होइ छै, ई चीज नहि नीक होइ छै। ताहि दुआरे अपने सब एहि दुआरे बोलेलू ई जे डाका के मुद्दा के आरोप ई बिल्कुल गलत छै। कोनो किसिम के डाका नहि भेल छै, कोनो किसिम के ओकरा जरा गलत व्यवहार नहि भेल छै। ई हमरा आर पे एकटा आरोप मात्र लगेने छै। या अनुरोध के साथ अपन दुई शब्द एहिठाम बंद करै छी। धन्यवाद, नमस्कार।